चलते 87,000 वर्ष के बाद जखन शिवजी के समाधि भंग भेल, समाधि में राम के दर्शन करे छला, और जखन समाधि टूटल तो राम नाम के जप कर रहल छथि। ओही समय जखन समाधि टूटलनि, सती माता एलखिन, एते दिन का बिछोह की आइ हमरा एगोटा फोन पर मे कहलथि जे राति जे कथा कहलियै अपने, हमर स्वजने छलखिन, राति जे अपने कथा कहलियै से देखलियै पार्वती सती माता एते नमहर अपराध केलखिन, ताहिके बाद जे छै से भोला बाबा एक शब्द नहि कहलखिन। हमर बाबा कहलखिन, रामकुमार बाबा कहलखिन, भोला बाबा तऽ किछु नहि कहलखिन आ बड़का चीज कहि देलखिन कि 87,000 वर्ष तकके लेल जे छै से त्यागि देलखिन, मातृभाव उत्पन्न कऽ देलखिन। एहिसँ नमहर दण्ड की भऽ सकै छै? एहिसँ नमहर दण्ड आओर की भऽ सकै छै? मातृभाव आबि गेलै पत्नीमे। तऽ आब जैं कि सती माता एलखिन भोला बाबाके लगमे कि सन्मुख आसन दऽ देलखिन। ओहि समयमे भगवान भोलेनाथके अपमानित करैके लेल दक्ष प्रजापति एगो सुन्दर यज्ञ कला। देवांगना सब देवता लोकनि अपन अपन विमान के सजा सजा कऽ सब गोटे कैलाश पर्वत के ऊपर से आकाश मार्ग से जा रहल छथिन, और सती माता देखलखिन, भोलानाथ से पुछलखिन जे देवांगना लोकनि एते सजि धजि कऽ कतऽ जाइ छथिन? भगवान भोलेनाथ कहलखिन कि अहाँके पिता यज्ञ कऽ रहल छथि, ओहिमे ई लोकनि जाइ छथिन। सती माता कहलखिन तऽ ओहिमे तऽ हमरो लोकनिके जबाक चाही ने। भगवान भोलेनाथ कहलखिन ई यज्ञ जे भऽ रहल छै से हमरे अपमानित करैके लेल भऽ रहलै हन, तैँ आ दोसर बात जे हमरा तऽ निमंत्रण नहि आयल हन, तऽ से पार्वती मैया कहै, सती माता कहै छथिन, पिता भवन उत्सव परम जौ प्रभु आयसु हो, तो मैं जाऊं कृपा यत्न सादर देखन सोय। दूटा बात के ई अपन बड़प्पन नहीं कहि रहल छी, दूगो बात के एखन तुरंत तुरंत अनुभव भेल हमरा। एखन जखन भगवान के एतऽ रखै छलियनि हम, तऽ बेर बेर बाबा हमर रखै छलखिन, हिनकर मुकुट खसि पड़ै छलनि। मुकुट पहिरैके लेल तैयार नहि छलखिन। बाबा हमरा पुछलथि क्या किया जाए? हम कहलियै एक बार ठीक से दीजिए। आ मोने मोने कहलियनि भगवानके जे पहिरबह तऽ पहिरह, आ नहि तऽ बिना मुकुटेके रहऽ पड़तह। जैं कि मोनमे ई भावना आयल, तखनसँ मुकुट पहिर कऽ रखने छथिन भगवान। बात सुनै छथिन, बात सुनै छथिन भगवान। पिता भवन उत्सव परम जौं प्रभु आयसु होय, एतबी दोहा हमरा मोनमे छलए, ताहिसँ आगू नहि अबै छलए। सत्य कहि रहल छी, बगलमे हनुमान जी। लेकिन तुरन्त अगिला पंक्ति जे छै से उपस्थित भऽ गेलै। तऽ एहिमे कथा व्यास या वक्ता के कोनो महत्ता नहि। पिता भवन उत्सम प्रमा जौं प्रभु आयसु होय, तो मैं जाऊं कृपा यतनो सादर देखन सो। कहलखिन जे लेकिन अहाँके बुलावा नहि ने आयल हन, निमंत्रण नहि ने आयल हन। सती मैया कहलखिन पिताके घरमे तऽ बिना बजेलो ने जबाक चाही यौ। चारि जगह तऽ लोकके बिना बजेलो पर जबाक चाही। यद्यपि मित्र प्रभु पित गुरु गेहा, यद्यपि मित्र प्रभु पित गुरु गेहा, जाय बिनु बोलहु न संदेहा, जाय बिनु बोलहु न संदेहा, तदपि विरोध मान जहाँ कोई, तदपि विरोध मान जह कोई, तहाँ गए कल्याण न होई, तहाँ गए कल्याण न होई। भगवान भोलेनाथ कहलखिन 4 जगह जबाक चाही, मित्र, प्रभु, पितु और गुरु के घर में। लेकिन जो हमरा गेला से कष्ट भ जाए उनका, तो ओहि जगह पर में नहीं जबाक चाही। तैं बहुत बुझलखिन भोलेनाथ, लेकिन सती मैया स्त्रगण के नैहर के प्रति बड्ड कमजोरी। बहुत सासुर कतबू संपन्न हुए, नैहर कतबू विपन्न हुए, लेकिन नैहर के प्रति एगो अलग आस्था और विश्वास छै स्त्रगण के। सती जी जाय के लेल तैयार भ गेलखिन। भोलानाथ किछु गण के संग लगा देल। सती माता जखन ओहि यज्ञ मंडप में पहुँचली तो देखे छथि छोट से छोट देवता के भाग, नमहर से नमहर भाग देल गेलै, लेकिन देवाधिदेव भगवान महादेव के कोनो स्थान नहीं। सती जी शिवजी के अपमान के सही नहीं सकलथि। माता सती रुद्र रूप धारण कऽ लेली और कहलखिन जे शिवजी के निंदा करैया या सुनैया ओकरा तो एकर फल तुरंत भेटतै। हम अपना एहि देह के तुरंत समाप्त कऽ लै छी, किया जे शिवद्रोही अछि एकर पुत्री बनि कऽ, दक्ष कुमारी बनि कऽ जीनाइ हमरा लेल उचित नहि। देहे रहैत नहि सम्बन्ध अछि हमर दक्षसँ, तैं हम जीवित नहि रहब। अगर शरीर राखब तो लोक दक्ष कुमारी कहि कऽ हमरा बजायत। अगर शरीर के समाप्त कऽ देबै, एहि शरीर के हम योगाग्नि में भस्म कऽ देबै तऽ संबंध समाप्त भऽ जायत। देखते देखते माता सती अपना शरीर के जरा कऽ भस्म कऽ देल। शिवजी के गण के जखन पता चललनि तऽ यज्ञ के विध्वंस करऽ लगलखिन, लेकिन भृगु महाराज यज्ञ के रक्षा कयल। इम्हर भोलेनाथ के जखन पता चललनि कि जे सती अपना शरीर के त्याग लेली, तऽ वीरभद्र के भेजलखिन और वीरभद्र जाकऽ सबके विधिवत फल दऽ देलक। तुलसी बाबा लिखे छथि, यह इतिहास सकल जग जानी, यह इतिहास सकल जग जानी, तात में संक्षेप बखानी, तात संक्षेप बखानी, सती मरत हरि सन बर मांगा, सती मरत जन्म जन्म शिव पद अनुरागा, जन्म जन्म शिव पद अनुरागा, तहि कारण ही मैं गिरि गृह जाई, तहि कारण हिम गृह महि जाई, जनमी पार्वती तनु पाई। कहै छथिन बाबा तुलसी की ई इतिहास संसार में सब जनै छथि, तैं हम एकरा संक्षेप में कहि रहल छी। गोस्वामी जी लिखै छथिन, मरैत मरैत सती माता वरदान मंगलखिन की जे हमरा जन्म जन्मांतर में शिवजी के चरणार बिंद में प्रेम हुए। परिणाम स्वरूप सती मैया पार्वती के रूप में हिमाचल राजा के ओतऽ पुत्री बनि कऽ प्रकट भऽ गेल। आब सती माता मरैत समय श्री हरि से प्रार्थना केलखिन कि हमरा भले पत्थर के घर में जन्म दऽ दिअ, लेकिन एते चतुर के घर में पैदा नहीं करब। एते चतुर के घर में पैदा नहीं करब। चतुर के ओतऽ अगर जन्म भेटतै तऽ जीवन भरि हम चतुरते करे में लागि जायब, जाहिके कारणसँ हम राम कथासँ वंचित रहि गेलहुँ। भले ही पत्थरे के घर में जन्म दऽ दिअ। तैं सती माता हिमाचल के ओतऽ पुत्री के रूप में एलखिन। जब ते उमा शैल गृह आई, सकल सिद्ध। हिमाचल जी के ओतऽ माता पार्वती के जन्म भेलनि, तखन से सारा सिद्धि ओतऽ हुनका ओतऽ मौजूद भऽ गेलै। नदीके जल पावन भऽ गेलै, पशु सब आपसमे बैर भाव बिसरि गेलै, पर्वत पर जगह जगह मणि माणिक्य प्रकट भऽ गेलै। हिमाचल नगर एहन सुशोभित भऽ गेलै जेना भगवत भक्त के भगवान के भक्ति भेट जाइ छै और ओ सुशोभित भऽ जाइ छै, तऽ ओहि प्रकारसँ सब प्रकृत प्रसन्न भऽ गेला। नारद जी महाराज के जखन पता चलल कि नारद जी के जखन पता चललनि तऽ ओ हिमाचल राजाके ओतऽ एलखिन। हिमाचल जी नारद जी के स्वागत कयल, पाद प्रक्षालन कयल और अपन कन्याके बजा कऽ नारद जी के प्रणाम करवायल। हिमाचल जी नारद जी से कहै छथिन, नारद जी, अहाँ तऽ भूत भविष्य वर्तमान तीनू जनै छियै ने यौ? बिल्कुल। तैं हमरा पुत्रीके अहाँ हस्तरेखा देखियौ और एकरामे की की दोष और गुण छै से कनि कहू। तखन नारद जी महाराज पार्वती मैयाके हस्तरेखा देखल, हुनकर भविष्य बतायल। नारद जी कहलखिन, महाराज, हिन ई तऽ सब लक्षण सम्पन्न छथि अहाँके पुत्री। उमा, अंबिका, भवानी आदि नामसँ ई संसारमे जानल जथिन। हिनकर नाम स्मरण कऽ कऽ संसारके माता लोकनि अपन पातिव्रत धर्मके रक्षा करती। बस दू चारि अवगुण बला हिनकर पति भेटथिन। अगुण अमान मातु पितु हीना, उदासीन सब संशय छीना। हिनका जे पति भी भेटथिन ने, ओ अगुण हेथिन, अमान हेथिन, माता पिता से हीन हेथिन, उदासीन हेथिन, सब संशयसँ रहित हेथिन। इएह दू चारिटा अवगुण हिनकामे छनि। हिमाचल जी कहलखिन, यौ, ई दू चारि गो अवगुण किछु बेसी नहि बुझाइए अहाँके? ई तऽ बाँकी की रहि गेलै आब? अहाँ कन्यामे सबटा गुणे कहलहुँ, लेकिन हिनकर होइवला पतिके जे गुण सुनेलहुँ, अवगुण भरल ई फूल सनक कन्यासँ विवाह हम केना करबै? नारद जी कहलखिन, उपाय बतबै छी कि जेहन वरके हम निरूपण केलहुँ अहाँ लगमे, जे वर हिनका भेटथिन ओ केओ आओर दोसर नहि, हिनकर विवाह ई सब लक्षण भगवान भोलेनाथ में छै। हिनकर विवाह भगवान भोलानाथ से हेतनि। तैं ई सबटा दोष गुण में परिवर्तित भऽ जेतै यौ। देखियौ, सामर्थ्यवान के कोनो दोष नहि लगै छै। दोष तऽ हमरा जीवके ने लगै छै। भगवान तऽ सर्वसमर्थ छथिन, भगवानके कोनो दोष नहि लगै छै। समरथ कहूँ नहीं दोष गोसाई, समरथ कहूँ नहीं दोष गोसाई, रवि पावक सूर सरीखी नाई, रवि पावक सूर सरीखी नाई। जेना गंगा जी में कोनो दोष नहीं लगै छै। महाराज, एक लोटा गंगा जल लऽ कऽ अबियौ, लेकिन ओहि गंगाजल में यदि कुत्ता मुँह मारि दै तऽ ओहि गंगाजल से अहाँ ठाकुर जी के अभिषेक नहीं कऽ सकै छी। किया? गंगाजल के अंश अहाँ अनने छियै, अंशी तऽ गंगा जी स्वयं छथिन, लेकिन ओहि गंगा के धारा में हजारों कुत्ता अपना शरीर के धोइ छै, मुर्दा जरै छै, शहर के नाला के पानि अबै छै, लेकिन ताहिके बावजूदो गंगा जल में कोनो विकार नहि अबै। आगिमे गील दियौ, सुखायल दियौ, गन्दा दियौ, पवित्र दियौ, अपवित्र दियौ, सबके आगि जरा कऽ भस्म कऽ कऽ पवित्र बना दै छै। और रवि पावक सूर्य के रोशनी खराबो चीज पर पड़ै छै, नीको चीज पर पड़ै छै, लेकिन सूर्य में आइ तक विकार एलै हन नहि। किया? ओ सामर्थ्यवान छथिन। तैं दोष लगै छै। हम अहाँ अंश छियै। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। हम अहाँ अंश छियै, अंशी भगवान छथिन, ईश्वर के अंश छियै ने यौ हम अहाँ। तैं एक विधाता निर्दोष रहा, एक विधाता निर्दोष रहा, बाकी सब में कोई न कोई दोष रहा, बाकी सब में कोई न कोई दोष रहा। एक विधाता निर्दोष रहा, एक विधाता निर्दोष रहा, बाकी सब में कोई न कोई दोष रहा, बाकी सब में कोई ना कोई दोष रहा। श्री राधेश्याम तऽ विधाते टा निर्दोष छथिन। वाल्मीकि रामायण में ऐसे आगू नहीं अबै छलै हमरा भजन, तऽ नहि कहलहुँ। तऽ जानकी मैया कहै छथिन हनुमान जी से जे संसार में एकोटा जीव एहन नहि छै जे जन्म धारण केलकै ओ अपराधी नहि होय। सब अपराधी छै, जीव मात्र ओकरासँ अपराध भऽ रहल छै, चाहे जेहन अपराध होय अपराध भऽ रहल छै। तैं आब भगवान सामर्थ्यवान छथिन, भोलेनाथ सर्व सामर्थ्यवान छथिन, हुनकामे कोनो दोष नहि छनि। हुनकर विवाह भगवान भोलेनाथ के संग हेतनि तऽ आनन्द आबि जेतै यौ। हिमाचल राजासँ नारद जी कहै छथिन, हिनका बुझबियौन, तपस्या के लेल भेजियौन। अगिला दिन भोरे भोर माता पार्वती मैना जी के लग में एलखिन और अपना माँ के कहलखिन जे राति में हम एगो स्वप्न देखलिए। कि आइ राति में सपना देखलिए जे सफेद वस्त्र धारण केने ब्राह्मण हमरा उपदेश देलथि, हमरा आज्ञा देलथि। हिमाचल जी और मैना जी के नेत्र सजल भऽ गेलनि, पार्वती जी के तपस्या करैके लेल विदा कऽ देलखिन। पार्वती मैया शिव जी के आराधना के लेल जंगल में चलि गेलै तऽ बड़ी कठोर साधना केलै। आ पार्वती मैया कठोर साधना करै तऽ भगवान प्रसन्न भऽ गेल, आकाशवाणी भऽ गेल, देवी अहाँके मनोरथ सफल भऽ गेल। अहाँके पिता जखन बजबैके लेल आबथि तऽ हठके त्यागि कऽ अपना भवनमे चलि जायब, भोलेनाथ अहाँके पति रूपमे प्राप्त भऽ जेता। याज्ञवल्क्य जी भरद्वाज जीसँ कहलखिन, मैना पार्वती के सुन्दर चरित्र अहाँके तऽ हम सुना रहल छी, आब आगू सुनियौ कि शिवजी के कते सुहावन चरित्र छै। उमा चरित सुंदर मैं गावा, सुनहु शंभु कर चरित सुहावा। जखन सती जी देह के त्याग देल तो भोलानाथ अपना निज स्वरूप के बिसारि कऽ धरती पर विचरण करऽ लगला। ऋषि मुनि के ज्ञान के उपदेश, राम जी के गुण के गबैत भोलेनाथ नेम और प्रेम के जखन राम जी के देखलखिन तो ओ हुनका से रहल नहीं गेलनि। भोलानाथ के नेम और प्रेम के देखलखिन तऽ राम जी से रहल नहीं गेलनि, भोलेनाथ के सन्मुख में आबि कऽ प्रकट भऽ गेलखिन। प्रगट प्रभु प्रगट राम कृतज्ञ कृपाला, प्रगट राम कृतज्ञ कृपाला, रूपशील निधि तेज विशाला, विशाला, बहु प्रकार संग करहि सराह, बहु प्रकार संग करहि सराह, तुम बिनु अस व्रत को निर्वाह। साक्षात राम जी भोलेनाथ के समक्ष प्रकट भऽ गेलखिन। की सुंदर दृश्य छै। भोलेनाथ के सामने भगवान राम जी प्रकट। भगवान राम भोलेनाथ से कहलखिन, ओना तऽ अहाँ सबके राम कथा सुनबै छियनि, किन्तु आइ अहाँके हम कथा सुनब। भोला बाबा कहलखिन, अहो भाग्य, अहाँ कथा सुनायब तऽ हम सुनबै, ई तऽ हमरा लेल परम सौभाग्यके बात छै। अहाँके मुँहसँ कथा सुनैके लेल तऽ हमर कान तरसि रहल अछि, सुनबियौ। भगवान राम कथा तऽ सुनेलखिन, लेकिन ककर कथा सुनेलखिन? अपन कथा नहि सुनेलखिन। तऽ अति पुनीत गिरिजा के करनी, अति पुनीत गिरिजा के करनी, बिस्तर सहित कृपा निधि वरनी, बिस्तर सहित कृपा निधि वरनी। पूरा विस्तार के संग राम जी कथा सुनेलखिन, लेकिन कथा सुनेलखिन पार्वती मैया के कथा सुनेलखिन। भगवान कते दयालु छथिन यौ, जे सती राम जी के कथा नहीं सुनलखिन, जे राम जी हुनकर कथा राम जी विस्तार पूर्वक भोलेनाथ के सुना रहल छथिन। भोलेनाथ के आँखि सजल भऽ गेल। आँखिसँ अश्रुपात भऽ गेल। धन्य छियै सरकार, जे सती अहाँके कथा नहि सुनली, अहाँमे ब्रह्मभाव नहि कऽ कऽ अहाँके परीक्षा लऽ लेली, साधारण राजकुमार बुझि कऽ, लेकिन अहाँ ओहि सतीके कथा हमरा सुना रहल छी, अहाँ धन्य छी। जखन कथा पूरा भऽ गेलै, रामजी कहलखिन जे आब तऽ हम अहाँसँ दक्षिणा नहि लेब, कथा कहलहुँ तऽ दक्षिणो नहि लेबै यौ। भोलेनाथ कहलखिन सरकार सबटा तऽ अहीँके छी, जे इच्छा हुए से लियौ। भगवान राम कहलखिन पक्का तैयार छी ने अहाँ दक्षिणा दैके लेल? कहलखिन बिल्कुले ने। रामजी कहलखिन तऽ ध्यान पूर्वक सुनियौ, अब विनती मम सुनहु शिवा, जाओ मो पर अनुकूल, जाय विवाह शैल जही, यह मही मांगे देहु। भोला बाबा, यदि अहाँ हमरा कथासँ प्रसन्न छी तऽ एतबी दक्षिणा दऽ दिअ कि जा कऽ पार्वतीके संग विवाह कऽ लियौ। एहि कथाके दक्षिणा इएह भेल, कथाके बदलामे जा कऽ अहाँ पार्वतीके संग विवाह कऽ लियौ, ओना तऽ उचित नहि छै। कह शिव जदपि उचित अस नाही, कह शिव जदपि उचित नाथ बचन पुनि मेटि न जाहि, नाथ बचन पुनि मेटि न जाहि। सिर धर आयसु करिय तुम्हारा, सिर धर आयसु करिय तुम्हारा, परम धर्म यह नाथ हमारा, परम धर्म नाथ अंतर धान भये अस भाखी, अंतर ध्यान भये अस भारे, शंकर सोये मूरति उर राखी, शंकर सोई मूरति उर राखी। भगवान कहलखिन भोलानाथ सब तऽ ठीक अछि, लेकिन आज्ञा सिर पर राखि रहल छी एकरा। भगवान राघवेंद्र सरकार कहलखिन जे हमर आज्ञाके जे अहाँ सिर पर रखै छी, एकरा उठा कऽ अहाँ हृदयमे धारण करियौ, तखने ई लागू हेतै। भोलेनाथ कहलखिन जे किया? रामजी कहै छथिन अहाँके सिर पर गंगा जी जे प्रवाहित होइ छथिन, आ कहीं एहि आज्ञाके अहाँ सिर पर रखलियै और गंगाके धार अगर इम्हर उम्हर भेलै तऽ गड़बड़ ने भऽ जेतै यौ। तऽ तैँ एकरा हृदयमे रखियौ, हम जे अहाँके कहलहुँ ओकरा हृदयमे धारण करियौ। भोलेनाथ कहलखिन सरकार आब ककरा कतऽ धारण करू, ई हम अहाँके अपना हृदयमे धारण कऽ रखने छी। आब जेहन इच्छा अहाँके जे करबाबऽ चाही ओ तऽ हम करबे करब। आब भगवान शिव ओहि रूपके अपना हृदयमे धारण कऽ लेल, जाहि रूपसँ भगवान कथा सुनेने छलखिन। भगवान श्री राम ओतऽसँ अंतर ध्यान भऽ गेला और भोलेनाथ सप्तऋषिके बजा कऽ कहलखिन जे माता पार्वतीके प्रेम परीक्षा के जा कऽ लिअ। गिरहि प्रेरी प्रेरी पठयहु भवन दूर करहु संदेह, अहाँ हुनकर परीक्षा लऽ कऽ हुनका भवनमे भेज दियौ। परीक्षा लैके लेल नहि जाउ तऽ संदेह दूर करैके लेल जाउ। हम पार्वती जी के स्वीकार कऽ लेलियनि। गिरही प्रेर पठबहु भवनौ, हिमाचल जी सती के बजबै के लेल हिमाचल जी के भेजू, हुनकर संदेह के दूर करू, हम विवाह करे के लेल तैयार छी। सप्तर्षि ओतऽ गेलखिन, प्रणाम केलखिन। परीक्षा तऽ एगो बहाना छलै, वस्तुतः ओहि संदेहके दूर करैके एकटा बहाना छलै जे शिवजी विवाहके लेल तैयार भऽ गेला, से बतबै गेलै। सप्तर्षि एलखिन कतऽ? तऽ माता पार्वती लगमे, और माता पार्वती के देख कऽ एना लगलनि जेना कि तपस्या साक्षात मूर्तिमान भऽ कऽ तप में लीन होय। सप्तर्षि कहलखिन, देवी अहाँ ककर आराधना कऽ रहल छी, की चाहै छियै? माता पार्वती कहलखिन, हे ऋषि, अहाँ हमर मूर्खता तऽ देखियौ। की हमर मूर्खता सुनबै तऽ हँसी लागत। की हँसी लागत? कहलखिन, अपना गुरुदेव महाराज नारद के वचन के मानि कऽ भगवान भोलेनाथ के हम पति रूप में प्राप्त करऽ चाहै छी, तैं तपस्या करै छी। सुनिते सप्तऋषि मंद स्वर में हंसऽ लगलखिन। सप्तर्षि कहलखिन, देवी अहाँ पत्थर के बेटी छी ने, एहि दुआरे अहाँ एहन मूर्खता कार्य कऽ रहल छी। अरे किया ने करब, नारद सन गुरु भेट गेल अहाँके। नारद जी के वचन के मानि कऽ जे जे काज केलकै आइ तक ककरो घर नहि बसलै। नारद जी तनसँ सज्जन छथिन, लेकिन मोनमे बड़ा कपट छनि देवी। चित्र तकर उदाहरण अछि चित्रकेतु राजा, दक्ष, हिरण्यकश्यपु सब हुनका पर विश्वास कयल और हुनकर बात मानलक तऽ बर्बाद भऽ गेल। एहन व्यक्ति के उपदेश के सुनि कऽ अहाँ शिव के पति रूप में वरण करऽ चाहै छी, जे शिव शमशान में रहै छथिन, चिता के भस्म लगबै छथिन, मुंड के माला पहिरै छथिन। भला अहीं कहू, एहन वर के प्राप्त केला से अहाँके की लाभ हैत? हम तऽ कहै छी एखनो किछु नहि बिगड़ल हन। अगर अहाँ कहू तऽ हम अहाँके सम्बन्ध लक्ष्मीपति नारायणसँ करवा दै छी। एखनो किछु नहि बिगड़लै हन। पार्वती जी सप्तर्षिके एहि वचनके सुनि कऽ कहलखिन, हे ऋषि, गुरुदेव के उपदेश के हम त्यागि नहि सकै छी। हमर आचार्य लोकनि कहै छथिन, गुरु र विक्रिया यदि देखह कखन, तथापि अवज्ञा नहि कर कदाचन। गुरुजी में अगर कोनो दोषो देखा गेल तो हुनका वचन के अवज्ञा नहीं करक चाही, बिल्कुल नहीं। महात्मा कोन रूप में कखन कोन काज करै छथिन ओकर विश्लेषण हम अहाँ नहीं कऽ पेबै, हम अहाँ नहि कऽ पेबै। हुनकामे ई सामर्थ्य छनि जे सत्यके असत्य बना देथिन, असत्यके सत्य बना देथिन, ई सामर्थ्य छनि। एगो गुरुजी अपना चेलाके कहलखिन, सत्यम बद धर्मम चल। विद्यार्थी अनुसरण केलकै। समय बीतैत गेलै। एक दिन विद्यार्थी सब संध्या कालमे अध्ययनरत छलै। गुरुजी की केलखिन तऽ औंघाए लगलखिन, झुकऽ लगलखिन। एगो विद्यार्थी कहलकनि, गुरुजी सुतै छियै? कहलखिन, उहुं। जखन भऽ गेलै तऽ अगिला दिन विद्यार्थी सब कहलकनि, गुरुजी अहाँ तऽ खूब करै छियौ, की हौ हमरा सबके कहै छी जे सत्यम बद धर्मम चल, आ अपने अहाँ झूठ बजै छी। कहलखिन, हम कतऽ झूठ बजलहुँ? कहलकै, काल्हि साँझमे जे हमसब पढ़ैत रहियै तऽ अहाँ सुतैत रहियै, आ अहाँके पुछलहुँ गुरुजी सुतै छियै? तऽ कहियै उहूँ। गुरुजी कहलखिन बुड़बके ने छ तू कहलहक गुरुजी तऽ हम कहलियै ऊ आ पुछलहक जे सुतै छी तऽ हम कहलियै हूँ तऽ हम झूठ बजलियै हौ। तऽ समाधान ई भेलै। तैं संत महात्मा के आचरण पर टीका टिप्पणी या विश्लेषण करैके अधिकार हमरा अहाँके नहि अछि। तऽ हुनकर उपदेशके धारण करू, हुनका द्वारा देल गेल मंत्रके ग्रहण करू अहाँ। बस आब एहि प्रकार जखन सप्तर्षि पार्वतीके एहि वचनके सुनलखिन, पार्वतीके भूरि भूरि प्रशंसा करऽ लगलखिन और कहलखिन, हे माता, तुम माया भगवान शिव, सकल जगत पितु मातु। माता पार्वती के प्रशंसा करैत भगवान शिव के लग में एलखिन और शिव के माता पार्वती के दिव्य प्रेम के कथा भगवान शिव से कहलखिन और ओ समाधि लगा लेल। समाधि में भगवान श्री राम के ध्यान करऽ लगलखिन। के भोलेनाथ। हिमाचल जी पार्वती मैया के लऽ कऽ घर चलि गेला। एम्हर तारकसुर नाम के राक्षस के प्राकट्य भऽ गेलै। आब ब्रह्मा जी कहलखिन, भगवान शिव के पुत्रेटा एकरा बद्ध कऽ सकैया। आब जाबे तक हुनका विवाह नहि हेतनि ताबे तक बेटा नहि हेतनि, और बेटा नहि हैत तऽ राक्षस मरत केना कऽ, हिनकर समाधि खुजत केना? तऽ समाधि खोले के लेल ब्रह्मा जी कामदेव के कहलखिन जा। कामदेव के पास में गेलखिन, भगवान शिव समाधि में बैसल छथिन। एक बात बुझे के छै, कामदेव के की सामर्थ्य छलै भगवान शंकर के समाधि के तोड़े के, भंग करे के? विचारणीय बात छै। दोसर बात की छै तऽ जकरा हृदय में राम छथिन विद्यमान, जहाँ राम तहाँ काम नहीं, जहाँ काम नहीं राम, तुलसी कबहु न रहि सके रवि रजनी एक ठाम। आब हृदय में तऽ राम जी विराजमान छथिन भोलेनाथ के, तऽ आब कामदेव के प्रभाव नहीं चलि रहल छनि। अंतर्धान भये अस भासी, अंतर्धान भये शंकर सोई मूरत उर राखी, शंकर सोई। आब भगवान राघवेंद्र सरकार सोचे छथि, जाबे तक हमर छवि भोलेनाथ के हृदय में रहतनि ताबे तक तक काम के प्रभाव चलते नहीं, आ काम के प्रभाव चलते नहीं तो हिनकर समाधि भंग नहीं हेतनि। तऽ की करक चाही? हिनका मन मंदिर में जे हमर छवि छनि ओहि पर में पर्दा देबाक चाही। जैं कि भगवान अपन रूप के भोलेनाथ के हृदय से अंतर ध्यान केलखिन, परोक्ष केलखिन कि भोलेनाथ व्यथित भऽ गेल, नेत्र खोललखिन। कामदेव एहन बाण के प्रहार केलकै, मर्यादा के बिसरि गेल कामदेव, संसार मात्र के काम के चक्र में दऽ देलकै। मतलब पूरा स्त्री मात्र में काम भाव जागृत भऽ गेल, मर्यादा के विपरीत बात भऽ गेल। मतलब स्त्री में नहीं स्त्री भाव होते, विवाह करे के लेल ने भगवान शंकर में काम भाव जागृत होते, जीव चराचर मात्र कामुक भऽ गेलै। भगवान शंकर कहलखिन एते अमर्यादित कृत्य। कामदेव सोचलक जे नहि किया करू, मरे के तऽ अछि, हमरा मरऽ तऽ पड़बे करत, कमसँ कम मरैत मरैत अपन पावर तऽ देखा दियै जे हमरो की शक्ति अछि। तऽ कामदेव की केलक तऽ सबके कामुक कऽ देलक, और जैं कि कामुक केलकै सबके कि भगवान भोलेनाथ के क्रोध आबि गेलनि, तऽ मर्यादे भंग कऽ देलकै। तब शिवती सर नयन उगारा, तब शिवती सर नयन चितवत काम भयो जरि छारा। चितवत काम इशारा। आब कामदेव के जरा के जखन भस्म कऽ देलखिन, परोपकार केनाइ नीक बात छै, किंतु कामदेव भगवान शंकर के समाधि के किया भंग केलकनि जे तारकसुर राक्षस के बद्ध होय। ई की छियै? तऽ देवता के परोपकार छै। लेकिन परोपकार में यदि प्रदर्शन के उद्देश्य भऽ जाय, परोपकार में अगर प्रदर्शन लक्षित हुआ लगे, तो ओ परोपकार बल के खा जाइ छै। काम पत्नी रति एलै, कामदेव के पत्नी के नाम छै रति। भगवान भोलेनाथ से प्रार्थना कैल, भगवान भोलेनाथ आशीर्वाद देलखिन। की कहलखिन? जब जदुवंश कृष्ण अवतारा, जब जदुवंश कृष्ण अवतारा, होय हरण महामहिधारा, हरण महामहिधारा। कृष्ण तनय होई हे पति तोरा, कृष्ण तनय होय पति तोरा, बचन अन्यथा होय न मोरा, बचन अन्यथा होय न मोरा। राधे श्याम, परोपकार में प्रदर्शन नहीं लक्षित हेबाक चाही। हमरा सबके वृंदावन में बहुत आश्रम एहन छथिन जाहिमे किछु दिल्ली के, आगरा के सेठ साहूकार लोकनि सब दोकानदार के पेमेंट भेजै छथिन। आश्रम वाला के पता नहीं चलै छै, गेट बंद छै, गेटे पर में सामग्री राखि देलक, चलि गेलै, कम्बल फेंक देलक, चलि गेलै। हजाम के पाइ, हजाम घूमै छै, केस काटि देत, अहाँ सब पाइ नहीं लेत। भैया, पैसा कहाँ से मिलता है? ठाकुर जी देते हैं, सब बिहारी जी देते हैं। एहि तरहक बात छै। एहन परोपकार हेबाक चाही, ई नहि जे परोपकार कऽ रहल छी आ लोकमे नाम बुझाय हमर जे एना हम कऽ देलियै, एना कऽ देलियै, फल्लाँ कऽ देलियै, चिल्लाँ कऽ देलियै। विचार करियौ। सीता राम राम राम, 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 राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, सीता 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 राम राम। बोल सिया रघुनाथ जू की जय। नमः पार्वती पतये हर हर महादेव। हाथ उठबै छियै, लेकिन जेना बुझाइया उपास कऽ के एलहुँ हन अहाँसँ। जायमे दम हेबाक चाही। बोल भक्त वत्सल भगवान की। एहि पंडाल से बाहरो आवाज गेलै? कम से कम भरियो सझुआर तऽ आवाज जाय। नहि बिकुपट्टी तक पहुँचे तऽ सझुआर सभा गाछी तक जबाक चाही। बोल हनुमान जी महाराज की या एहन आवाज हेबाक चाही। श्री राधे श्याम आब रति के आशीर्वाद दऽ देल। आब सारा देवता सावधान भऽ गेल। हिनका बुझात के भगवान भोलानाथ के चलू हिनकर स्तुति करै छी, विवाह करे के लेल तैयार करै छी। आब सब देवता लग में जाय से डरे छथिन। कामदेव के तुरंत जरा के छाउर कऽ देलखिन। लेकिन कहै छथिन यदि तेसर नेत्र हिनकर खुजि गेलनि तऽ हमरो लोकनि जरि जायब। ब्रह्माजी कहलखिन अच्छा रह दियौ अहाँ लोकनि, हम जाइ छी। ब्रह्माजी एलखिन, प्रणाम कयल। ब्रह्माजी कहलखिन महाराज हम सब देवताके, हमरा सब देवता बात करैके तरीका देखियौ, ककरासँ केना बात कयल जाय, रामायण भागवत इहो बुझबै छथिन। तैं ब्रह्मा जी पहुँचलखिन और पहुँच कऽ कहै छथिन भोलेनाथ के प्रणाम कऽ कऽ दंडवत कऽ कऽ कहै छथिन महाराज हमरा लोकनि आइ सब देवता एलहुँ, मोनमे एकेटा उल्लास अछि। की भगवान शंकर कहलखिन की बात कहू ने। कहलखिन जे हमरा सबके मोन होइए अहाँके बियाह कनि देखती तो, किएक तऽ पहिल बेर कहितथिन जे बियाह कऽ लिअ तऽ भगवान भोलेनाथ देखा दैतथिन जे पार्वती हमरासँ विलग नहि छथिन, ओ हमरा संगे मौजूद छथिन। तैं ब्रह्मा जी कहलखिन यौ हमरा सबके अहाँके विवाहके उत्सवके दर्शन करैके इच्छा होइए। सकल सुरन के हृदय असो शंकर परम उछाह, निज नयनन देखा चाही नाथ तुम्हार विवाह। अहाँके विवाह देखऽ चाहै छी। आब ब्रह्मा जी बुद्धि के देवता छथिन तऽ बुद्धि के प्रयोग केलखिन यौ। और यदि ई कहि दैतथिन जे विवाह कऽ लिअ तऽ देखा दैतथिन। भोलेनाथ कहलखिन हमरा प्रभु राम के सेहो ई आज्ञा छै, तैं हम विवाह के लेल तैयारी कऽ रहल छी। ई सुनिते सारा देवता प्रसन्न भऽ गेलखिन। भोलेनाथ के विवाह के लेल तैयारी प्रारंभ भऽ गेलै। भोला बाबा के अद्भुत श्रृंगार अछि। लगे सवारन सकल सुर वाहन विविध विमान, होहि सगुन मंगल शुभदा करही अक्षरा गान। जते देवी देवता छथिन सबके सब अपन अपन विमान के अपना अपना सवारी के सजा रहल छै। बरियाती के तैयारी सब कपड़ा लत्ता गहना गुड़िया पहिर के सब देवता देवांगना एकदम चमचमा रहल छै। बरियाती तैयार भऽ रहल छै आ बर पर में ककरो ध्याने नहि छै। बर अछि एकदम विभूत रमेने। एहन बियाह तऽ आइ तक भेले नहि छलै जे बरियाती सजि रहल अछि आ बर ओहिना पड़ल अछि। आब एकदम नंग धरंग बर बराती सजि रहल अछि। आब भोलेनाथ महाराज सँ गण सब कहलकनि हे यौ बियाह करैके अछि तऽ पहिले किछु तैयारी कऽ ने लेतियै, ने घर अछि ने दुआरि अछि आ बियाह करैके लेल तैयार भऽ गेलै। देवता कहलखिन, देवतासँ कहलखिन जे घर बार नहि छै तऽ फिकर नहि अछि हमरा। भोलेनाथ कहलखिन जखन घर बार नहि अछि तऽ फिकर नहि अछि हमरा, आ घर बार यदि रहितै तहन तऽ फेर रंगैया पोतैया सेहो करबऽ पड़ितै, बिजलीके डेकोरेशन सेहो करबऽ पड़ितै, तैँ बढ़िआँ अछि। भूत प्रेत गण सब कहलकनि कोनो बात नहि यौ बाबा, नहि अछि अहाँके केओ श्रृंगार नहि करैया तऽ हमही सब श्रृंगार करब, हमही सब अहाँके सजा, परेशान नहि हो। भोला बाबा कहलखिन, गण सब अलौकिक श्रृंगार करऽ लगलै। भोलेनाथ स्वीकृति देल। गण सब कहलकै श्रृंगार तऽ करब, लेकिन दुल्हाके सिर पर तऽ सोनाके मुकुट रहै छै, पहिरायल जाइ छै, अहाँके लेल सोनाके मुकुटके व्यवस्था हेबाक चाही। भोला बाबा कहलखिन नहि नहि, सोनाके मुकुट नहि। सोनाके मुकुट अगर सिर पर रहै छै ने तऽ पहिला तऽ अभिमान भऽ जाइ छै, आ दोसर सामनेवला देख कऽ जरऽ लगै छै। तैँ हमरा सोनाके मुकुट नहि पहिरैके अछि, एहन मुकुट नहि पहिराबऽ जाहिसँ हमरा अभिमान हुए आ सामनेवला जरऽ लगे। तऽ कहलखिन एहि जटाके गोल कऽ कऽ बान्हि दहक, इएह भऽ जेतै मुकुट। गण सब जटाके गोल घुमा कऽ बान्हि देलकै और भोला बाबा कहलखिन बस बढ़िआँ छ। आब एहि मुकुटसँ की हेतै तऽ लोकके ईर्ष्या नहि हेतै, हमरा अभिमान नहि हैत, तैँ बस जटे मुकुट रहतै। विवाहके अर्थ होइ छै संसारसँ अपन सम्बन्ध जोड़नाइ। भगवान शिव अपना सिर पर अगरबत्ती जरैया सामने नहि तऽ संसारसँ सम्बन्ध जोड़नाइ। भगवान शिव अपना सिर पर साँपके स्वीकार केलखिन। मानू भगवान भोलेनाथ जटा मुकुट के ऊपरसँ साँप के मोहर सजायल। किया कि संसार जखन देखतै, संसारसँ अगर जुड़ू, संसारसँ अगर सम्बन्ध जोड़बै, संसारमे अगर रहबै तऽ एहि बातके ध्यान रखियौ कि काल पर सिर पर काल बैसल अछि। तैँ साँपके भोलेनाथ अपना सिर पर विराजमान केलखिन ओहि मुकुट पर। ई याद करियौ कि जे काल बैसल अछि, तैँ सम्बन्ध जोड़ियौ संसारसँ, परिवारसँ, स्मरण करियौ भगवानक। काल सदा अपने रंग डोले, ना जाने कब सिर चढ़ी बोले। काल सदा अपने रंग डोले, ना जाने कब सिर चढ़ बोले। सब कुछ छोड़ भजो निशिवासर, सब कुछ छोड़ भजो निशिवासर। इसमें वर्ष महीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में। छोड़ विषय विष पीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। हरि बोल। जय हो। हरि हरि। कहलखिन किया हरि नाम जपू, एहि दुआरे तीर्थ है हरि नाम तुम्हारा, फिर क्यों फिरता मारा मारा। तीर्थ है हरि नाम तुम्हारा, फिर क्यों फिरता मारा मारा। तीर्थ है हरि नाम तुम्हारा, फिर क्यों फिरता मारा मारा। तीर्थ है हरि नाम याद ना आए तो। अगर अंत समय में भगवानक नाम मन में नहीं आए, भगवान नहीं मन पड़ला, तो चाहे हिंदू हो तो काशी में मरी आ मुसलमान हो तो मदीना में मरी, फायदा नहीं छै। तैं कहलखिन धर्माचार्य लोकनि की तन कार में, तन कार में और मन यार में। स्नेह लता जी कहलखिन सुनो सजनी, सुनो सजनी आशिक होना जरूर, सुनो सजनी आशिक होना जरूर, जो दिलदार यार नहीं बोले। भगवान हमरा से किया बात करथिन यो, एकदम नहीं करते। जो दिलदार यार नहीं बोले तो भी रहना हुजूर। नहीं हो भगवान गप करे छथि तैयो हुनका सेवा में तत्पर रहियो। आइ नहीं काल्हि, काल्हि नहीं परसू भगवान अहाँ से गप कर। जो दिलदार यार नहीं बोले तो भी रहना हुजूर, सुनो सजनी आशिक होना जरूर। ओ अंत समय प्रभु याद न आए तो, अंत समय प्रभु याद न आए तो, काशी और मदीना क्या हरि नाम ही तो जीना क्या हरि नाम हरि बोल। मुझे दिल की बीमारी है, मुझे दिल की बीमारी है, मुझे दिल की बीमारी है, मुझे दिल की बीमारी है। न बजिया मुझे दिल की बीमारी, हरि बोल। मुझे दिल की बीमारी है, मुझे दिल की बीमारी है, मुझे दिल की बीमारी है, मुझे दिल की बीमारी है। श्री राधे। भूषण से सब अंग सजाया, रसना से हरि नाम न गाया। भूषण से सब अंग सजाया, रसना पर हरि नाम लगाया। गहना से तू तन को सजाया, जिहवा से हरि नाम न गाया। गहना से इस तन को सजाया, जिह्वा से प्रभु नाम लगाया। देह परी रह जाए यही तो, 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 कुंडल और नगीना क्या हरि नाम ही तो जीना क्या। अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में, छोड़ विषय विष पीना क्या हरि नाम ही तो जीना क्या हरि नाम ही तो, हरि नाम ही तो जीना क्या हरि नाम। तैं संसार में अगर संबंध जोड़ियो तो एहि बात के सेहो याद रखियो कि काल सिर पर मौजूद अछि। ई जँ स्मरण रहत तो प्रति क्षण प्रतिपल भगवान के याद अबैत रहत, और प्रति क्षण प्रतिपल अगर भगवान के याद आयत तो अहाँके कल्याण भऽ जायत। भगवान के एकटा गण गेल, चिता के भस्म लऽ कऽ आयल, भोला बाबा के शरीर में मलऽ लागल। अब भगवान भोलानाथ के चिता के भस्म किया प्रिय छनि यौ? एहि दुआरे एक समय के बात छै जे किछु लोक एकटा मुर्दा के अर्थी के कन्हा पर लऽ कऽ आ शमशान घाट लऽ जाइ छलै, बजै जाइ छलै राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। भगवान भोलेनाथ सोचलथि ई तऽ हमरे दलके बुझा रहल अछि सबटा, ई तऽ राम नाम जपि रहल अछि, चलऽ बढ़िआँ बात छै। ओतऽ लगमे एलखिन, जाँ कि मुर्दाके चितापर रखलकै, आगि लगेलकै, सब चलि गेलै चाह पीबै लए। चाहक दोकान परमे बैस गेलै। एगो कहै छै मरबाके छलै तऽ रविके नहि मरितै, ऑफिस बन्द रहितै, एक दिन का छुट्टी लिया देलक, अनेरो काज खराब भऽ गेल। दोसर गोटे कहै छै हो हमर दोकान बन्द भऽ गेलै, ओहिना काल्हि खुना वर्षा भेलै, दोकान सवेरे बन्द कऽ देलियै, भोरे भोरी मरि गेलै, अर्थी दै लए जाय पड़लै। यानी कि विभिन्न तरहक गप कऽ रहल छै। भोलानाथ कहलथि रौबा ई हमरा दलक नहि बुझा रहल अछि, ई सब तऽ एजेंट छलाह। मुर्दा के चिता पर रखते सब बिसरि गेलै जे राम नाम सत्य है, तऽ लागि गेल अपना दुनिया में, अपना दोकानदारी में। ना, ई मुर्दा धन्य अछि जक जाबे तक ई कन्हा पर छलै ताबे तक एकरा याद छलै जे राम नाम सत्य है। तैं एहि मुर्दा के, एहि मुर्दा के कारण, एहि चिता के कारण ई सब स्मरण करै छलै जे राम नाम सत्य है। तैं ई चिता पियरगर छै, ओकर भस्म लऽ कऽ अपना शरीर में जकरा सानिध्य में एला से राम नाम के स्मरण भऽ जाय ओ ने धन्य छै। तैं चिता के भस्म भोला बाबा लगबै छथिन। आब भस्म लगेलखिन, श्रृंगार भऽ गेलनि बढ़िआँ। गण सब कहलखिन आब कनि बढ़िआँ गाड़ी मंगा लै छी फॉर्च्यूनर, ताहि पर मे अहाँ बैस कऽ जेबै। भोला बाबा कहलखिन नहि हौ, जीवन भरि तऽ हम बैलके सवारी केलहुँ हँ, आ विवाह करै लए जेबै तऽ ओहि कालमे एकरा छोड़ि देबै बैलके, तऽ एकरा मोनमे दुःख नहि हेतै जे हमर स्वामी सब दिन हमर सवारी केलथि आ आइ एहन सुन्दर अवसरमे हमरा छोड़ि कऽ जा रहल छथि, ई बढ़िआँ नहि भेलै, ओ की सोचतै। भोलेनाथ जी की केलथि तऽ बैलके आनल गेलै, बैलके श्रृंगार कयल गेलै, कहलखिन अहाँ बैसू। भोला बाबा ओहि बरद पर बैस गेला। बैसला केना तऽ जिम्हर नांगरि छै बरदके तिम्हर मुँह कऽ लेला आ बसहाके मूड़ी दिस पीठ कऽ लेला। गणसँ पुछलकनि जे एना किया केलियै यौ? कहलखिन नहि बुझै छहक, बरद दिस जे आगू करबै हम तऽ हौ पीठ भऽ जायत भगवान दिस, नारायणके दर्शन हमरा नहि हैत, आ हम जे उल्टा बैसबै तऽ पीठ भले ही संसार दिस जाय, मुँह तऽ भगवान दिस जेतै ने। तैं एहि संसारमे रही तऽ पीठ संसारके तरफ दिए और मुँह भगवानके तरफ। बोल भक्तवत्सल भगवान की जय। भगवान अगर सन्मुख होथि तऽ कोनो प्रभाव नहि पड़ि सकैए। तैं आब बरियाती प्रस्थान केलकै, बरियाती प्रस्थान केलकै। देखियौ हम सब बराती में सम्मिलित भऽ कऽ देखियौ कि भगवान शंकर के श्रृंगार, ई हंसी मजाक के लेल नहि, ई जीवन के दर्शन के श्रृंगार छियै यौ। एहि श्रृंगार में जीवन के दर्शन भरल छै, लेकिन देखाइ ओकरे पड़तै जे देखऽ चाहतै। भोलेनाथ के एहि दिव्य श्रृंगार के लऽ कऽ चलि रहल छथि। भगवान विष्णु एलखिन। और भोलेनाथ के देखलखिन, कह लगलखिन राम राम, दूल्हा एतेक सुंदर, बाराती दूल्हा के अनुकूल नहीं छनि, तैं कहै छथिन बिलग बिलग होइ चलहुँ सब, सब अलग अलग टोली बना कऽ चलू। किया? सही बात कहलखिन। किया? भगवान शिव छथिन परमार्थी, परमार्थ तत्व के नाम छियै शिवयो, परमार्थ तत्व के नाम छियै शिव। संग चलि रहल छथिन शंकर, संग मतलब संसार, क मतलब कल्याण, संसार के कल्याण में जे रत छथिन हुनकर नाम छियनि शंकर। संसारक कल्याणार्थ भगवान भोलेनाथ विष के पान कऽ गेल, भगवान भोलेनाथ विष के पान कऽ लेला। आब लेकिन विष तऽ हमरा बुते पान कयल नहि हेतै। भोला बाबा गाजा पीला कि नहि पीला, भांग खेला कि नहि खेला, एकर ऑथेंटिक प्रमाण नहि छै। पूजा के समय, अभिषेक के समय देल जाइ छै, लेकिन शिवपुराण अंतर्गत या रामकथा में या कथा के परिप्रेक्ष्य में जे छै से एकर नहि एलै। अगर पीला ठीक छै, भांगो पीला, लेकिन भांग पीबै से पहिले तऽ विष पीला यौ। अहाँ यदि हुनकर अनुसरण करबै तऽ पहिले विष पीबियौ ने, तहन ने। ओ विष पीलखिन संसार के कल्याणार्थ। अहाँ भांग खाइ छी ककरा कल्याणार्थ? अपना कल्याणार्थ कि परिवारक कल्याणार्थ? ककरा कल्याणार्थ? शास्त्र के उल्लेख छै विजया कल्प मेकम त्वम नागनी सहस्र कल्प धूम्रपान लक्ष्य कल्प मद्य पानम न विद्यते। विजया कल्प मेकम त्वम नागनी सहस्र कल्प मद्यपान लक्ष्य कल्प धूम्रपानम न विद्यते। जे भांग खाइ छथि हुनका विजया कल्प एक कल्प तक नरक में रहऽ पड़तनि। जे धतूरा खाइ छथि हुनका 1000 कल्प तक रहऽ पड़तनि नरक में। जे मदिरा पान करै छथि हुनका 1 लाख कल्प तक रहऽ पड़तनि नरक में। और धूम्रपानम न विद्यते, जे मुँह से धुआं निकालै छथि हुनका कतेक कल्प तक रहऽ पड़तनि, ई अनिश्चितकालीन छै, अनिश्चितकालीन छै। लेकिन ताहिके बावजूदो और परमार्थी संग तऽ जे परमार्थी छथिन हुनका संग के चलै छै नवधा भक्ति। भोलेनाथ कहलखिन सब भोले बाबा बाराती में कहलखिन जते भूत प्रेत छौ सबके कहि दही अबै के लेल। धन्य छथिन हमर भोलेनाथ। संसारी के पता चलि जाय कि हम घर में छी और भूत प्रेत आबि गेलै तऽ लोक केबाड़ी बंद कऽ लैए। की करैया? तांत्रिक के बजा कऽ ओहि भूत के बोतल में बंद करबा कऽ जमीन में गड़बा दै छै। लेकिन है रे भोले बाबा, ओ अपना बरियाती में सबटा भूत के बजा लेल, निमंत्रित कऽ देलखिन, एकत्रित कऽ देलखिन। केहन अद्भुत समाज छै। कौमुखहीन विपुल मुख काहो, बिनु पद कर कौ बहु पद बाहो। कौमुखहीन विपुल मुख काहो, पद कर कौ विपुल नयन कौ नयन विहीना, विपुल नयन कहु नयना, हृष्ट पुष्ट कौ अति तन खीना, हृष्ट पुष्ट कौ हृष्ट पुष्ट कौ अति तन खीना, हृष्ट पुष्ट अति तनहीना। भगवान नारायण आदेश दऽ देलखिन कि अलग अलग समाज कऽ कऽ सब गोटे चलू। भोलेनाथ के जे बरियाती चलि रहल छनि भूत प्रेत गण सब, एकर 9टा पंक्ति बनि गेलै। 9 गो लाइन में जेना कलश यात्रा अहाँ सब केलिए तऽ 2 पंक्ति बनल छलै ने, ठीक ओहि प्रकार से 9 पंक्ति बनि गेलै भूत प्रेत के। आब ककरो मुँह नहि छै तऽ केओ सियार जकाँ चलै छै, केओ कुत्ता सुअरके जकाँ। 9 पंक्ति बनि गेलै। ई 9 पंक्ति जनै छियै? ई 9 पंक्ति के छियै? ई साक्षात, ध्यानसँ सुनियौ, एकदम ध्यान इम्हर उम्हर बिल्कुल नहि करियौ, सावधानी पूर्वक सुनियौ। ई 9 पंक्ति नवधा भक्ति छी। 9 पंक्ति में विभक्त कलखिन श्रद्धा और विश्वास के नजदीक में। श्रद्धा और विश्वास के जे पानी ग्रहण संस्कार भेलै, एकर साक्षी के बनलखिन नवधा भक्ति। श्रद्धा भगवती पार्वती और विश्वास महादेव के पानी ग्रहण संस्कार होमऽ जा रहल छनि, तऽ एकर साक्षी के हेथिन? नवधा भक्ति। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम। तऽ पक्का ने, पक्का ने, 10 मिनट ने। श्री राधे श्याम। एहि दुआरे पुछलियनि हिनकर 10 मिनट। सिमरियामे हमरा सबके सेवामे बड्ड बेसी रहै छथिन ई, समर्पित भावसँ पूरा परिवार तन मन धनसँ। बिहट हिनकर घर छियनि, तऽ हिनकर 10 मिनट कखनो कालके घंटोमे तब्दील भऽ जाइ छै, तैँ कहलियनि पक्का ने। तऽ आब 9टा पंक्ति भेलै विभक्त कऽ कऽ। कौमुखहीन, बाबा तुलसी लिखै छथिन कौमुखहीन। ई की भेलै? जकरा मुँह नहि छै, मुँहसँ नहि ने सुनल जाइ छै, कानसँ सुनल जाइ छै। ओ श्रवण भक्ति भेलै। श्रवणम पहिला भक्ति, कानके आवश्यकता होइ छै। कौमुखहीन विपुल मुख काहू, दोसर बहुत रास मुँह छै, ओ भेलै दोसर भक्ति कीर्तनम। कीर्तन करैके लेल बहुत रास मुँहके जरूरत पड़ै छै। जखन 10-20 गो आदमी बैसै छियै तहन कीर्तन होइ छै। दोसर भक्ति भेलै कीर्तन। और जतेक बेसी मुँह रहै छै तते आनन्द होइ छै। दोसर पंक्तिमे भोलेनाथके समाज चलि रहल छनि, जिनका बहुत रास मुँह छनि, ई कीर्तन भक्ति भेल। तेसर पंक्तिमे बिनु पद कर ओ चलि रहल छथिन, जिनका हाथ पैर नहि छनि। ई की भेलै? जकरा हाथ पैर नहि छै ओ चलि तऽ नहि सकैए, लेकिन विष्णु स्मरणम, तेसर भक्ति भगवान के स्मरण तऽ कऽ सकै छै ने यौ। ई तेसर लाइनमे चलि रहल छै, ओकरा हाथ पैरके आवश्यकता नहि छै। चौथा पंक्तिमे बहुपद, और जकरा बहुत रास हाथ पैर छै, जखन भगवानके या संतके सेवा करै लए जाइ छियै तऽ कहै छियै, भगवान हमरा एते हाथ पैर दऽ दिअ जे सबटा एके हाथे कऽ दियै सेवा। तैँ बहुपद, तैँ सेवा करैके लेल ई भेल चारिम पंक्ति, चारिम भक्ति। और विपुल नयन पाँचम पंक्तिमे छै, बहुत रास आँखिवला। भगवान के अर्चा विग्रह, भगवान के देखै के लेल हजारों आँखि भेट जाए तऽ ई आनंद के बात छै। ई पाँचम भक्ति भेलै। हमर चैतन्य देव कहलखिन, नयनेर भूषण हमार हरिरूप दर्शन, कर्णेर भूषण हमार हरिनाम श्रवण। है आँख जो भगवान का दर्शन किया कर, है वो शीश जो प्रभु चरण में वंदन किया। है आँख वो जो भगवान का पूजन किया करे, है शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे। बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि नाम का सुमिरन किया करे। हीरे मोती हीरे मोती से नहीं शोभा है हाथ की, है हाथ जो भगवान का पूजन किया करे। मर कर भी अमर नाम है उस जीव का जग में, जो प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे। हरि बोल। ऐसी लागी लगन ऐसी लागी लगन ऐसी लागी लगन लागी लागी रे लगन लागी लागी रे लगन। ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन। वो तो गली गली हरि गुण गाने लगे, महलों में गली बन के जोगन चली, महलों में बली बन के जोगन चली। मीरा रानी दीवानी कहानी लगे, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन। जय हो। प्रेम से मीरा की तरह ताली से बाजे। लगन, मीरा हो गई मगन, ऐसी जागी लगन, मीरा हो गई मगन। श्री राधे श्याम कौ नयन विहीना। ई ई बंधन भक्ति भेलै। जखन हम भगवानके निहारै छी तऽ आँखि खुजल रहैए, लेकिन भगवानके जखन दंडवत करऽ लगै छी, प्रणाम करै छी, तऽ आँखि बंद भऽ जाइए। ई बंधन भक्तिके प्रतीक छियै। हृष्ट पुष्ट जे बहुत मोटगर तजगर होइ छथिन, ओ दास्यम भक्ति भेलै। किया? सेवक जते मोट ताजा ओतेक सेवा करथिन भगवानके, और जे शरीरसँ कमजोर रहथिन ओ तऽ अपना समांग ला रेब करथिन, तऽ भगवानके की सेवा करथिन? यो सेवेमे हकमि जेथिन। तैं हृष्ट पुष्ट जे छै ओ दास्य भक्तिके प्रतीक छै। और अंतमे नवम भक्ति की छै? जकरा मुख नहि छै, ओ केओ श्रीकालके जकाँ, कुत्ताके जकाँ, केओ सुगरके जकाँ जा रहल छै। आत्मनिवेदन भक्ति, आत्मनिवेदन भक्ति भऽ गेलै। ई नवधा भक्ति पार्वती माताके विवाहमे सम्मिलित भयके लेल जा रहल छथिन। ई नवधा भक्ति जे छै से श्रद्धा और विश्वास के पानी ग्रहण संस्कार में साक्षी के प्रतीक छथिन। अलग अलग भऽ कऽ चलि रहल छथिन परमार्थी। आब शिवजी के समाज चलि रहल छै। आउ हमरो लोकनि प्रेमसँ सब भगवानके बराती भोलेनाथके सम्मिलित भऽ जाइ ओहि बरियातीमे। भक्त वत्सल भगवान की जय। भोलानाथ अपना बरातीके लऽ कऽ हिमाचल नगरीके तरफ प्रस्थान केलक। हिमाचल नगरी के लेल जखन प्रस्थान केलखिन, सब अपन अपन समाज के लऽ कऽ अलग अलग जा रहल छथिन। पहिले इंद्र गेलखिन। धिया पुता सब देखलकै, बड्ड सुन्दर छै। कहलकै जे हौ, इएह नहि तऽ दुल्हा छै? कहलकै, ओना केना बुझबिही? चल चल, पूछि लै छियै। कहलकै, पूछि लै छियै, चलो चलो, पूछै छियै। तऽ की कहलकनि, यौ सरकार, अहीं दुल्हा छियै? कहलखिन जे नहि, हम दुल्हा सरकारके दास छियनि, सेवक छियनि। बालक सब कहलकै, रौबा, किछु गोटे उठि कऽ मंदिर पर चलि जाउ। हँ, आगूसँ आ बेसी लोक नहि, ओतबी गोटे रहू। तऽ आब कहलखिन, जिनकर सेवक के सेवक एते सुन्दर छै तऽ ओ दुल्हा कतेक बढ़िआँ हेतै। यह हरख सुरसेन निहारी, हरख देख अति भय सुखारी। जखन भगवान लक्ष्मीपति नारायण एलखिन तऽ लोक सब कहलकै, हो, ई हेतै दुल्हा। कहलकै, पूछि लहक ने। कहलकनि, यौ, अहीं छियै दुल्हा सरकार? कहलखिन, नहि नहि, हम नहि दुल्हा छी। तऽ कहलखिन, अहाँ के छी? भगवान नारायण कहलखिन, हम दुल्हा सरकारके मित्र छी। कहलकै लोकसभ, हिमाचल नगरीके लोकसभ, जखन दुल्हाके मित्र एते सुन्दर छै तऽ दुल्हा कतेक सुन्दर हेथिन। भगवान शिव के ताहिके बाद भगवान शिव के विकराल समाज, भूत प्रेत, डाकनी, पिशाचनी, विचित्र भाषा बजैत सबके सब। कोनो भारते वर्ष के भूत नहीं आयल रहे, तऽ पूरा विश्व के, देश विदेश सौंसे के भूत सब ओतऽ उपस्थित रहे। सब नाचि गाबि रहल छै, विचित्र भाषा बाजि रहल छै। विचित्र भाषा बाजि रहल छै। भोलेनाथ के गण सब भोलेनाथ के गुणगान कऽ रहल छनि। केओ बम बम भोले कहै छै। हँ, तऽ भोलो बाबा बसहा पर उल्टे बैसल रहथिन। श्री राधे श्याम। तब भूत प्रेत सब जयकारा लगा रहल छै और विकराल रूप के देख कऽ सब भागि गेलै। जते हाथी घोड़ा छलै अगवानी के लेल, सब दूर दूर तक नजर नहि आबि रहल छै। बालक सब दौड़ल दौड़ल गेलै। माय पुछलकै, की भेलै रौ? कहलकै, नहि पूछ, ई बरियाती तऽ यमराजक फौज लागि रहल छौ आ दूल्हा साक्षात यमराज। कहलकै, एना नहि बजै छै। माय कहलकै, नहि बुझै छीही? कहलकै, पहिले दर्शन तऽ कऽ कऽ आ, बचि कऽ चलि अबिहें तहन बुझबो जे बचि गेलह तू। आब अगवानी करैवला सब कहलकै, ई केहन बरियाती छै? भूत सब पुछलकै, यौ, हमरा लोकनिके ठहरैके व्यवस्था कतऽ छै? अगवानी सब करैवला सब कहलकै, कतऽ छै? अहाँ जतै रहि जाय, अहाँके ओतै ठहरैके व्यवस्था अछि। सारा भूत प्रेत आनन्द लऽ रहल अछि। मैना मैया आरती के सुंदर थारी सजा कऽ ओतऽ पहुँच रहल छथि। तब भोला बाबा के बरियाती सज रहे भोले बाबा निराले दूल्हे में, निराले दूल्हे में, मतवारे दूल्हे में, निराले दूल्हे में, मतवारे दूल्हे में, सज रहे भोले बाबा निराले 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 दूल्हे में, निराले दूल्हे में, मतवारे दूल्हे में, निराले दूल्हे में, मतवाले दूल्हे में, निराले दूल्हे में, मतवारे दूल्हे में, निराले दूल्हे में, मतवाले दूल्हे में, सज रहे भोले बाबा निराले दूल्हे में, सज रहे भोले बाबा निराले दूल्हे में। जय हो। देखिए, मैं आगे आगे बोलूंगा, आप सब जय हो का ना, जय हो का जयकारा जोर से लगाइएगा। है भेष निराला, जय हो, ये भंग का प्याला, जय हो, सर जटा चढ़ाए, जय हो, तन भस्म लगाए, जय हो, ओढ़े मृग छाला, जय हो, गल नाग की माला, हो, है शीश पे गंगा, जय हो, मस्तक पे चंदा, जय हो, तेरे डमरू साजे, जय हो, त्रिशूल विराजे, जय हो, भूतों की टोली लेकर चले हैं ससुराल, टोली लेकर चले हैं ससुराल, भूतों की टोली लेकर चले हैं ससुराल, रहे अकेले, जय हो। शंकर अलबेले, जय हो। है गुरु जगत के, जय हो। नहीं किसी के चेले, जय हो। जंगल में मंगल जय हो। है भाग का जंगल, जय हो। भूतों की पलटन हो। आ गई है बलठन, जय हो। ले बाग का गट्टा, जय हो। ले कर सिलवट्टा, जय हो। सब घिस रहे हैं, जय हो। हो अक्का बक्का, जय हो। भूतों की टोली लेकर चले हैं ससुराल, भूतों की डोली लेकर चले हैं ससुराल। शिव भोले जी दिगंबर हो बैल पे सवार, भोले जी दिगंबर हो बैल पे सवार। सज रहे भोले बाबा निराले दूल्हे में, सज रहे भोले बाबा निराले दूल्हे, निराले दूल्हे में मतवाले दूल्हे में, निराले दूल्हे में मतवाले दूल्हे में, डाले दूल्हे में मतवाले दूल्हे में। सज रहे भोले बाबा निराले दूल्हे में, सज रहे भोले बाबा निराले दूल्हे में। सज रहे भोले बाबा निराले दूल्हे में, सज रहे भोले बाबा निराले दूल्हे में। सज रहे भोले बाबा निराले दूल्हे में, सज रहे भोले बाबा निराले दूल्हे में। सज रहे भोले बाबा निराले दूल्हे में। बोल शंकर भगवान की जय। श्री राधे श्याम। श्री राधे श्याम। एहि तरहे बारात हिमाचल नगरी में एलै। मैना जी देखलखिन, आरती करे लए गेलखिन, आरती के थाली पटक कऽ ओतऽसँ पड़ा गेलखिन। नारद जी के द्वारा, नारद जी के द्वारा हुनका बोध करायल गेल भगवान शिव के ब्रह्म हेबाक, देवादिदेव महादेव छिया, से जखन बोध भेलनि, फेर मंगल गीत के संग वैदिक रीतसँ भगवान शंकर और माता पार्वती के, हरिबोल, माता पार्वती के विवाह संस्कार भेल। आब भजन के माध्यमसँ हमरा लोकनि एहि विवाह के सुनू। गे माई चंद्रमुखी सन गौरी हमर छछ, सूरज सन करी तो जमाई। गे माई चंद्रमुखी सन गौरी हमर छछ, सूरज सन करी तो जमाई। गे माई चंद्रमुखी सन गौरी हमर छछ, सूरज सन करी तो जमाई। गे माई चंद्रमुखी सन गौरी हमर छछ, सूरज सन करी तो जमाई। हमरहि बियाह इहो तपस्वर मोर पियर कुमार गे माई चंद्रमुखी सन गोरे हमर छत सूरज सन कर जमाई गे माई चंद्रमुखी सन गोरे हमर छत सूरज सन कर। बोल शंकर भगवान की जय। जय में नहीं मटियबियो, एखन बिगजी भेटनाइ बाकी अछि अहाँ सबके। हाँ, जय कहियो जोर से। बोल शंकर भगवान की, पार्वती मैया की। शिव से गौरी नामिया हम जहरवाई बना। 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 जय हो। चंदन जी इधर आवाज दीजिए। चंदन जी इसमें आवाज दीजिए। बोल शंकर भगवान की, शिव पार्वती विवाह महोत्सव की जय। जय श्री सीताराम। नमः पार्वती पतये, हर हर। लगन निकाले नारद बाबा, लगन निकाले नारद बाबा, देख गौरी के हाथ। गौरा की शादी है भोले बाबा के साथ। गौरा की शादी है भोले बाबा के साथ। लगन निकाले नारद बाबा, लगन निकाले नारद बाबा, देख गौरी के हाथ। गौरी की शादी है भोले बाबा के। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। एना मसुआल बियाह अपनो धिया पुता के करैत हेबै अहाँ सब? आँय, आ ई भगवानक विवाह भऽ रहल छै आ ताहिमे एते मसुआल छी अहाँ सब। दुनू हाथ ऊपर उठा कऽ, गौरा का शादी है भोले बाबा के साथ। गौरी की शादी है भोले बाबा के साथ। जय हो। जय हो। मुश्किल से दुल्हा हुए हैं राजी, बीच में माने ना गौरा के माजी। मुश्किल से दुल्हा हुए हैं राजी, बीच में माने ना गौरा के माजी। मेरी बेटी कभी न देगी, मेरी बेटी कभी न देगी शिव के हाथ में हाथ। गौरा गौरी की शादी है भोले बाबा के साथ। गौरी की शादी है भोले बाबा के साथ। श्री राधे, जय हो। जीवन भर गौरी भांग पीसे, फूटी किस्मत पे अपनी माँ को कोसे। देखिए, हमारे भोलेनाथ जी का विवाह हो रहा है, इसलिए मैं चाहूंगा कि सारे जितने भक्त हैं वो सभी दोनों हाथ को ऊपर उठाएंगे। दोनों हाथ को सारे भक्त ऊपर उठाएंगे। सारे भक्त, मेरी आवाज जा रही है क्या? सारे भक्त दोनों हाथ को ऊपर उठाएंगे और ताली से बजाते हुए। सब चॉकलेट लूटे में लागल छथि। जीवन भर गौरी भांग पीसे, फूटी किस्मत से अपनी माँ को कोसेगी। मर जाएगी जय हो। मर जाएगी साथ साथ में हो जाऊंगी अनाथ। गौरी की शादी है भोले बाबा के साथ। गौरी की शादी है भोले बाबा के साथ। लगन निकाले नारद बाबा, लगन निकाले। देखिए देखिए, एक और मैं भजन सुना रहा हूँ, लेकिन हम चाहेंगे कि जितने भक्त यहाँ पे हैं थोड़ा सा मिथिला का लाज रखते हुए आप सब, मैं चाहूंगा कि थोड़ा सा झूमते हुए और सारे भक्त दोनों हाथ ऊपर उठा के ताली सेवा देते हुए गाएंगे। हे आजू हिमाचल नगरिया निहाल सखिया, हे आजू सजुआर नगरिया निहाल सखिया। देखिए ऐसे नहीं, थोड़ा सा मस्ती भाव में सारे भक्त दोनों हाथ ऊपर उठाएंगे प्रेम से, दोनों हाथ को। हे आजू सजुआर नगरिया निहाल सखिया, तीनों लोक में दुल्हा कमाल सखिया, तीनों लोक में दुल्हा कमाल सखिया। आजू सजुआर नगरिया निहाल सखिया, आजू नगरिया निहाल सखिया। हे आजू सजुआर नगरिया निहाल सखिया, आजू सजुआर नगरिया निहाल सखिया। तीनों लोक में दुल्हा कमाल सखिया, तीनों लोक में दुल्हा कमाल सखिया। हरि बोल, जय हो। हाथ ऊपर कऽ कऽ दोनों हाथ ऊपर उठा के बोलिए श्री शंकर भगवान की, मैया पार्वती की। माथे मणि मोरिया कुंडल शोभे काना, मौरिया कुंडल सोहे कनवा। कारी कारी कजरारी जुलमी नयनवा, कारी कारी गजरा रे जुलमी नयनवा। सखी है लाल चंदन शोभे उनके भाल सखिया, लाल चंदन शोभे उनके भाल सखिया। तीनों लोक में दुल्हा कमाल सखिया, तीनों लोक में दुल्हा कमाल सखिया। राधे राधे। क्या बात, क्या बात। जय हो, जय हो। हरि बोल। और देखिए देखिए, भक्ति में कोई कमी नहीं होनी चाहिए। इधर मंदिर के प्रांगण में जो बैठे हुए हैं उनसे भी अनुरोध, थोड़ा सा आप भी अपनी भागीदारी सेवा निभाते हुए कहेंगे। गगन मगन आज मगन धरतिया, गगन मगन आज मगन धरतिया। देख देखी दुल्हा के सावरी सूरतिया, देखी देखी दुल्हा के सावरी सूरतिया। आजू लोढ़ा से गाई इनके गाल सखिया, आजू लोढ़ा से गाई इनके गाल सखिया। तीनों लोक में दुल्हा कमाल सखिया, हे तीनों लोक में दुल्हा कमाल सखिया। जय हो। जय हो, जय हो। मैया पार्वती और हमारे हमारे रानी का विवाह हुआ है। आप सबको आनंद नहीं आ रहा है? आप सबको आनंद आ रहा है कि नहीं आ रहा है? भैया थोड़ा सा रुक। कैसे समझूंगा। अगर आनंद आ रहा होता तो अभी तक आप नाचते होते। थोड़ा सा दोनों हाथ ऊपर उठाएंगे सारे सारे एक साथ। और हमारे कैमरा वाले भाई से अनुरोध है कि आप थोड़ा सा इनका भी फोटो ले लें। बिल्कुल एक साथ पीछे से भी दोनों हाथ को ऊपर उठाएंगे और कहेंगे सावर सावर गोरे गोरे जोड़िया जहान है। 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 अखियों न देखली सुनली नहीं कान है। अखियों न देखली सुनली न कान है। जुग जुग जीवे जोड़ा जोड़ी बेमिसाल सखिया। जुग जुग जीवे जोड़ा जोड़ी बेमिसाल सखिया। तीनों लोक में दुल्हा कमाल सखिया। तीनों लोक में दुल्हा कमाल सखिया। आजू सजुआर नगरिया निहाल सखिया। आजू सजुआर नगरिया निहाल सखिया। तीनों लोक में दुल्हा कमाल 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 सखिया। बोलिए श्री शंकर भगवान की, मैया पार्वती की जय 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 जय। श्री राधेश्याम। तत्पश्चात सुंदर जेवनार भेल। भोलेनाथ ब्राह्मण के प्रणाम कऽ कऽ सुंदर आसन पर बैस गेला। साक्षात वेदे जे छै से ब्राह्मण बनि के आयल छथिन भोला बाबा के विवाह में पंडित के रूप में। शिव पार्वती के विवाह संपन्न कऽ रहल छथिन बड़ा प्रेमसँ। माता पार्वती भोलेनाथ के विवाह संपन्न भेल। देवता लोकनि जय जयकार कयल। हर गिरिजा कर भयौ विवाहु, सकल भुवन भरि रहा उछाहु। भगवान शिव माता पार्वती से विवाह के पश्चात भगवान शंकर मैया पार्वती बड़ा प्रेम के संग विवाह संपन्न भेल। विदाई के अवसर आयल तऽ मैना जी के नेत्र सजल भऽ गेल। पार्वती मैया के जखन विदाई के समय आयल, नारी धर्म के उपदेश जतबा भेल से मैना मैया देलखिन। तत्पश्चात ब्राह्मण कन्यासँ उपदेश दियल। ब्राह्मण कन्यासँ उपदेश दियल। किया? उपदेश दै के अधिकार केवल ब्राह्मण के छै। हम नहि कहै छी, शास्त्र कहैए, शिव पुराण एकर साक्षी छथिन। तऽ उपदेश दियाल जे सासुरमे जायब तऽ केना रहब, केना साउस ससुरसँ भाव करबनि, केना पतिसँ प्रेम करबनि, ई सब सारा बात, सारा नारी धर्मके शिक्षा देलाके बाद तत्पश्चात पार्वती मैयाके विदाई कयल गेल। कहलखिन सदा भगवान शंकर के चरण के सेवकिनी भऽ कऽ रहब। करहु सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पति देव न दूजा। बहुत सुंदर शिक्षा देल माता पार्वती। विदाई भेला के बाद कैलाश पर्वत पर एला। कैलाश पर्वत पर माता पार्वती और भगवान शिव के अलौकिक शोभा। बहुत दिन भोलानाथ करहि विविध विध भोग विलासा, गणन समेत बसहि कैलासा। और कालांतर में स्वामी कार्तिकेय के जन्म भेल जे तारक सुर के बद्ध कयल। गोस्वामी जी कहै छथिन शिव विवाह प्रसंग के फल स्तुति की छै तऽ यह उमा शंभु विवाह जे नर नारी कहै जे गाबही। कल्याण काज विवाह मंगल सर्वदा सुख पावै। जे भी लोग भगवान शिव और माता पार्वती के परिणय के एहि विवाह उत्सव के ज्ञात या सुनत या किनको सुनेथिन, हुनका घर में, हुनका जीवन में नित्य उत्साह बनल रहतनि। एहन भगवान के कृपासँ हमरा लोकनि बड़ी प्रेमसँ भगवान शिव और माता पार्वती के विवाह के प्रसंग के एहिठाम बहुत संक्षिप्त में सुनलहुँ, बहुत संक्षिप्त में। और तत्पश्चात कैलाश के शोभा केहन छै, तो बाबा तुलसी लिखै छथि, परम रम्य गिरिवर कैलासो, सदा जहाँ शिव उमा निवासु। परम रम्य, परम रम्य छै कैलाश पर्वत। भोलेनाथ और माता पार्वती सदा ओहिठाम निवास करै छथिन। पर्वत पर एकटा वटवृक्ष छै। श्रुति भगवती कहै छथिन, ई भोलेनाथ के विश्राम स्थल छै, वटवृक्ष छै। शिव विश्राम विटप श्रुति गाया। एक दिन के बात छै, भोलानाथ अत्यंत प्रशांत मुद्रा में ओही वटवृक्ष के नीचा में बैसल छथि। भोलानाथ आइ बहुत सुंदर लागि रहल छथि। जटा मुकुट सुर सरित सिरौ लोचन नलिन विलास, नील कंठ लावण्य निधि सोहवाल विधुभाल। बाबा के जटा से गंगा के मधुर धारा प्रवाहित भऽ रहल। बड़का बड़का नेत्र, भगवान के भाल पर द्वितीय द्वितीया के चंद्रमा शोभा पाबि रहल छै। एना लागि रहल छै जेना मूर्तिमंत शांत रस शरीर धारण कऽ कऽ एहि वटवृक्ष के नीचा में बैसल छथि। बैठे सो है काम रिपु कैसे धरे शरीर शांत रस जैसे। बैठे सो है काम रिपु कैसे शांत रस जैसे। कथा जो सकल लोकहितकारी, सोई पूछन चह शैल कुमारी। कथा जो सकल लोकहितकारी, सोई पूछन शैल कुमारी। विश्वनाथ मम नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। विश्वनाथ मम नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। प्रभु समरथ सर्वज्ञ शिवा, सकल कला गुण धाम, जोग ज्ञान वैराग्य निधि प्रणत कल्प तरुणा। अब श्री राधे श्याम कथा मैया पार्वती के बड़ा सुंदर अवसर देखल। उचित समय में उचित जिज्ञासा कयल जाय तो उचित समाधान। कोन समय में, कोन मुहूर्त में, कोन काज के लेल अहाँ निकलि रहल छियै, ओहि पर में सफलता निर्भर करै छै। असंभवसँ असंभव काज क्षण भरिमे भऽ जायत आ क्षण भरिक काज जे छै सेहो असंभव भऽ जायत। कखनो कालके जीवनमे एहन परिस्थिति होइ छै, ओहिमे की होइ छै तऽ समय, नक्षत्र, काल, गुण, स्वभाव गुण घेरा, काल कर्म स्वभाव गुण घेरा, काल कर्म और समय के मुताबिक काज होइ छै। माता पार्वती सुंदर अवसर दल देखलखिन कि शांत भऽ कऽ भोलेनाथ बैसल छथिन। माता पार्वती राम कथा पूछे के लेल भोलेनाथ के लग में गेलखिन। कथा जे सकल लोक हितकारी, सोई पूछन चह शैल कुमारी, जे कथा सारा लोक के कल्याण करे वाली छै, आइ ओही कथा के भोलेनाथ से पूछे छथिन। ओतऽ गोस्वामी जी पार्वती मैया के शैलजा के नाम से संबोधित करे छथिन। मानू भाव ई छै, शैलजा नाम गंगा मैया के सेहो छै। जाहि प्रकार गंगा शैलसँ प्रकट भऽ कऽ पूरा धरतीके पावन कऽ दै छथिन, ओही प्रकार आइ शैलजा यानी कि हिमालय पुत्री पार्वती के माध्यमसँ कथा गंगा प्रकट भऽ रहल छथिन। पूरे ब्रह्मांड के पावन करऽ वाली पार्वती मैया भोलेनाथ के प्रणाम कऽ कऽ पूछि रहल छथिन जे विश्वनाथ मम नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। हे विश्वनाथ, जखन विश्वनाथ कहै से संतुष्टि नहि भेटलनि पार्वती मैया के, तऽ ममनाथ कहलखिन, हमर नाथ छी अहाँ, अहाँ हमर नाथ छी, अहाँके महिमा तीनू लोकमे विख्यात छै यौ। चर अचर नर नाग और देवता अहाँके चरण कमल के सेवा करै छथिन। हे प्रभु, अहाँ सर्वज्ञ छियै, सर्वसमर्थ छियै, समस्त कला एवं गुण के निधान छियै, और सबसँ बड़का बात की छै तऽ प्रणत कल्प तरु के नाम छी अहाँके। हम अहाँ सनक प्रणत जन के कल्प तरु के समान छी। हे स्वामी, हम ई जानऽ चाहै छी कि दशरथ नंदन यद्यपि कि हम एहि जानैके अधिकारिणी नहि छी। कहलखिन यद्यपि जोखिता नहीं अधिकारी, हम एकर अधिकारिणी नहि छी, किएक तऽ हम पूर्व जन्म में राम कथा के अवहेलना केने छी, लेकिन दासी मन क्रम वचन तुम्हारी। यद्यपि जोखिता नहीं अधिकारी, दासी मन क्रम वचन तुम्हारी, मन क्रम और वचन से हम अहाँ के दासी छी। कहलखिन की? कहलखिन हमरा ई कहू कि दशरथ नंदन राम जे छथिन वएह परब्रह्म छथिन या परब्रह्म केओ और छथिन? दशरथ नंदन राम केओ और छथिन? अगर राम जी नृप तनय छथिन तऽ ब्रह्म केना भेलखिन, आ ब्रह्म छथिन तऽ नृप तनय किया भेलखिन? जौ नृप तनय त ब्रह्म किमी, नारी विरह मत भोरी, देख चरित महिमा सुनता भ्रमित बुद्ध अति मोरी। महाराज, हमर बुद्धि भ्रमित भऽ गेल, कृपा कऽ कऽ ई कहू हमरा, की कहू यै जे के छथिन भगवान से बताउ हमरा। दशरथ नंदन परब्रह्म छथिन कि परब्रह्मे दशरथ नंदन के रूप में एलखिन? ई कृपा कऽ कऽ हमरा कहू। कहलखिन पार्वती, प्रभु पुनि कहो राम अवतारा। पुनि प्रभु कहो राम अवतारा, बाल चरित पुनि कहो दारा। कहलखिन पहले राम जी के अवतार के कारण कहू, और ताहिके बाद अहाँ ई हमरा बुझाओ जे ई केना भेलै, निर्गुण ब्रह्म सगुण रूप लऽ कऽ केना एलखिन, से कृपा कऽ कऽ हमरा बताओ। भगवान शंकर कहलखिन धन्य धन्य गिरिराज कुमारी, धन्य धन्य गिरिराज कुमारी, धन्य धन्य गिरिराज कुमारी, धन्य राजकुमारी। पार्वती भैया कहलखिन यो सरकार हम किया धन्य, हम तऽ अहाँके अपराधी छी। कहलखिन नहि, धन्य धन्य गिरिराज कुमारी, धन्य राजकुमारी, तुम समान नहीं को उपकारी, तुम समान नहीं को उपकारी। कहलखिन हम कहाँ कोनो उपकार केलहुँ अहाँके? कहलखिन केलहुँ की, अहाँ से नमहर उपकारी नहि भऽ सकैए। की उपकार केलहुँ यौ? कहलखिन पूछहु रघुपति कथा प्रसंगा, पूछहु रघुपति कथा प्रसंगा, पूछहु रघुपति कथा प्रसंगा, पूछहु रघुपति कथा प्रसंगा, सकल लोक जग पावन गंगा, सकल लोक जग पावन गंगा, सकल लोक जग पावन गंगा, सकल हमरा तैं राम जी के कथा रामचरित सुनाओ। भगवान भोलेनाथ कहल देवी माता पार्वती कहै छथिन ओतबी नहि कहूँ जथा जानकी विवाही, राज तजा सो दूषण काही, बनवस किन्हे चरित अपारा, कहूँ नाथ जिम रावण वारा। एहि सब प्रसंग के कहू, केना जन्म लेलखिन, केना विवाह भेलनि, केना बाल लीला केलखिन, केना जानकी के हरण भेलनि, केना रावण के वध केलखिन, फेर पुनः आबि कऽ अयोध्या में राज केलखिन। बहुरी कहो करुणा यतना किन्न जो अचरज राम, प्रजा सहित रघुवंश मनि, किम गबने निज धाम। मतलब जन्मसँ लऽ कऽ धाम अपना स्वधाम जे गेलखिन ततऽ तकके जे कथा छै, ई कथा हमरा विस्तार पूर्वक सुनाउ। भगवान भोलेनाथ कहलखिन आइ कनि समयो खराब छलै आ लोक सब बेनियारलमे एलखिन, तऽ आइ जे छै से एतै तक रह दियौ, काल्हि एहिठामसँ आगूके कथा जे छै से हम अहाँके सुनायब। काल्हि कनि अहाँ सबसँ हमर विनम्र निवेदन जे काल्हि तऽ भगवानक कृपासँ सब गोटे फाँकी मारलियै, हमरासँ लऽ कऽ अहाँ तक सब गोटे, लेकिन आइ समय अनुकूल रहलाके बावजूदो हम फाँकी मारि देलियै, किएक तऽ एहि प्रसंगक बाद जे छै शिव पार्वती विवाहक प्रसंग, ई प्रसंग किछु अलग आओर राम जन्मके प्रसंग किछु अलग, दुनूके आनन्दमे बहुत रास अन्तर छै। तऽ तैँ हमर मोन एकाएक हम निहारि कऽ आयल छलियै, हिनका सबके कहने छलियनि जे राम जन्म तक हेतै मोन बना लिअ, लेकिन फेर ठाकुर जीके की ने की प्रेरणा भेलनि, तऽ तैँ कोनो बात नहि। काल्हि खाली ई नहि हैत तऽ तरकारी तरकारी बना लेब सवेर सकाल, आ जायब तऽ गरम गरम रोटी बनेबै आ भगवानके भोग लगा कऽ पाबि लेबै। आधा पौन घंटा लेटो होय तऽ नहि कोनो बात, लेकिन पक्का 3:45 बजे उपस्थित होइके छै। एहि लालसाके संग हनुमान जी से प्रार्थना करैत जे हे बजरंगबली, कोलका समय कनि बदलि देबै, किएक तऽ रामो जी के संकट के निवारण तऽ अहीं केलियनि, तऽ हमरो सबके संकट के निवारण। ताहि दुआरे काल्हिसँ समय नीक होय आ कथामे हमरा सबके खूब आनन्द भेटय, तैँ जते गोटे कथा सुनि कऽ जाइ छी, काल्हि खुना स्नानके बाद कमसँ कम 11 बेरके हनुमान चालीसा सब गोटे पढ़ि लेब। 11 बेरके कोनो बड़का बात नहि छै, 11 मिनट लागत। जति कालमे स्नान कऽ कऽ कपड़ा बदलबै आ कपड़ा पहिरबै, तति कालमे 11 बेर भऽ जेतै। तऽ काज तऽ अपन करब, हमर बात मानि लेब तऽ हमरा किछु ओहिमे सँ कमीशन भेट जायत। तऽ एते तऽ उपकार करू। बोल भक्त वत्सल भगवान की जय। आब एगो भजन, तत्पश्चात फेर आरती प्रसाद के संग हमरा लोकनि के प्रस्थान। बोल हनुमान जी महाराज की जय, सिया रघुनाथ जी की जय, उमा महेश्वर की जय। राम के नाम से अघा जइबा। जय हो। राम के नाम से अघा जइबा। तथैव च त्वमेव सर्वज्योतिर्घिं आरार्तिक्यं प्रतिगृह्यताम्। ॐ शङ्खशैलशवाहन सपरिवारायै आवाहित देवता। ॐ भगवती श्री सीतारामाभ्यां नमः। हरिः ॐ मा इदगुं हविः प्रेरणं मे असुदसवीरगुं सर्वगणगुं सस्तये आत्मसनि प्रजासनि वसुसनिलो प्रसन्नभयसनिः अग्निः प्रजां बहुलां मे करोतन्न पयोरितु अस्वासुधता चन्द्रमां मनसो जागजोः सूर्यो अजायत सूर्यात्पायसमांसमुखादविरजायत। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं गिरधर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं रघुवर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति उतारूं मैं रघुवर तेरी आरती। करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फंसी नाव मेरी तार दो भगवन। करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फंसी नाव मेरी तार दो भगवन। करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फंसी नाव मेरी तार दो भगवन। करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फंसी नाव मेरी तार दो भगवन। दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है, जिंदगी दया का है भीख मांगती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं रघुवर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं रघुवर तेरी आरती। मांग तुझसे क्या मैं यही सोचूं भगवन, जिंदगी जब तेरे राम कर दे अर्पण। मांगू तुझसे क्या मैं यही सोचूं प्रेम से ताली सेवा देते हुए सारे गाएंगे। तेरे नाम मेरी अर्पण। मांग तुझसे क्या मैं यही सोचूं भगवन, जिंदगी जब तेरे राम कर दे अर्पण। मांगू तुझसे क्या मैं यही सोचूं महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे छेड़े बिना तान। वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे छेड़े बिना तान। भक्त तेरे द्वार करते हैं पुकार, भक्त तेरे द्वार करते हैं पुकार, दास व्यास गाए तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं रघुवर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं रघुवर तेरी आरती। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे। सीताराम सीताराम ओ सीताराम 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 सीताराम। हरि बोल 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 हरि देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नतिहनाकं महिमानः सजन्त यत्र गुरुवेशाध्याः सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रशस्य सायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्मः। शामे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो दधातु कुबेराय।